माल जाल चरबै वाली नहि, बकरी पशु चरबै वाली नहि, घास काटै वाली नहि छै। हमे छियै एकरा नौकरमे, हमरा एकर माय बाप हमरा नौरीमे एकर देने छै। जाहि दिनसँ छौड़ा गेलै विदेश, एकटा छौड़ा दिल्ली पंजाब, ई हमरा पेड़ के घरमे राखि देने यऽ। कथी लए तऽ बजै छथिन यऽ? कथी लए बजबै? आँय, ककरा बजै छथिन एते? लोक कुछो पूछै छियै एते आरो चिल्लाइ छथिन, ककरा बजै छथिन एते? आँय, के धारना छथिन हिनकर काम करै लए? सब बात हम सुनै छियै, बुझलखिन ना? छौड़ा गेल छै विदेश से पटना गेल छै, अखने लौकारि के बैसल तऽ हमरा कमाए के सिनू टिकली तऽ कतऽ से लाबबै? चूड़ी नहि छड़ा से कतऽ से लाबबै? घरवला कमाए तऽ तहन लाबबै। सुनल कहै छियै एकर बाबू के बैठले छथिन देखल छै। तऽ कथी करबै? हे बैठबै तऽ भगवान, कथी कुछो करबै? नहि जेबै माल रोडमे, माल हगना लऽ छै, कऽ जेबै हगना। चोरीमे। गोबर तोबर देखै छियै कते पर कुटी डोरा नहि उठा दिअ। कुटी नहि छै, माल जाल ताकै छै, कुटी लगेथिन से नहि छै। आ ओहिना रहतै माल जाल भूखले नहि भूखले सकतै। रहतै माल जाल? हँ, नहि सकतै। कुटी लाबऽ जल्दी, कुटी अथी लारे लाबऽ तऽ कुटी नहि करा लगेबै देबै। कुटी, नहि जेबै माल तऽ मे, तोरा कथी बाप के करथिन? जान चम गया। तऽ छथिन जान तऽ। चल, हँ, नौकर, जान। माल जाल चाकर पोसने छौ। छथिन तऽ कथी लए पोसने छै माल जाल? के तऽ अथी करै छै खाय लए? कथी कथी के हालत छी? जल्दी जो अथी करऽ। बाप के हुरिया छै तोरा पै के बजर खसुआ बुढ़बा, ई हमरा अंगना मे एते गजन करै छै। की भेलै? कथी हमरा कथी कहै छै कथी माल खोलि के जो ने, कुटी कहाँ लगेली, घास ल जो ने, गोबर एकर खा। बाप के नौकर छै, जा जा कर दे साटा हते। ए बुढ़बा, हमरा अपना प्यारे खा लै छथिन या ना टंडरे तो तास तास खेलल छै। देखै छौ? माल जाल के लै छन कहल। आ बुझऽ के विचार एखन जे विचार करे छै छै एकर जे विचार जे हम पुतोहु छियै करे एकरा केना मुँह लगेबै एकरा सब बात। पुतहु तोहर मतलब कथी? कथी तोहर मतलब? पुतहु छियै तऽ खाय लए झाल नहि तऽ बजे ना करते आ लोक केना घर में काम करे छै। देखै जो हमरा याकू से छड़की ए हटाओ ना, बेसी नाटक नहि करू। जो ए, नाटक कनियो शरम करै छौ। ए, ए कथी हाय करै छी? जाउ दो ना सब घुरा दो, बुझ भेल कि ना? देखै छौ? हाथ लगा देलकै ने। ए तू हमरा का बुढ़िया तोही बड़ नटिन छी, नहि नहि छोड़ा। खबार छी। छोड़ा छोड़ा के एकरा हर सुन- में ए ई बाजार जते दुनियादारी केने फिर जा कारण बाप के नौकर छियै हमरो के माल सुनल जाल कहै दुनिया छियै? तर खेती फसी सुनत न कहै छै लार लाइब के कुटी काटि के बुढ़िया तू घास ले जेबी, हम आबै छै मार्केट से, मार्केट से आबै छियै, बुझलियै? देखै छौ? जा जा तऽ कतौ हर हर खट खट के कतौ नीचे से जा दै छै हमरा। सर्विस करा जाइ छै, सर्विस। हाँ, एकरा शॉपिंग के सर्विस करा जाइ छै। टेंडर हमरा के फोन आबै छै चट चट। हाँ। करतै। ककर फोन आबै छै चट चट? सीडीओ साहब छै, सिर्फ जिला के इंचार्ज छै, सब टाकरे फोन आबैत छियै रहै ने छै। तऽ तोरा कम छियै, जाइ छै मार्केट कुछो नहि छै घुमै लए। ई समाज हमरा नहि कुछ कहै छै, मारत मारत पजरा के हाथ तोड़ देतियै, लेकिन हमरा तऽ ककरा समाज ककरा मारथिन? हमर घर वाला छै बगला मर गेल छै से ई मारथिन देम फिरथिन, बुढ़िया नहि छै, मुड़िया के नहि छै मारल। देखै छौ, देखै छौ कते बात के अथी करै ले हम छै। जाइ छियै। देखला छोड़ दे। जबरदस्त छै। हम नहि रहबै एहि घरमे, तू रहबऽ तऽ रह। हे भगवान, हमहूँ न रहबै, तोरा छोड़ि के रहबै? एतऽ तोरा बनबे एक सौ रहबै। दिन कहलियै बाँस लए अपन जगह छै, एकटा खोपड़ियो लटका के इज्जत बचा के रहबै, अखन तोरा एना के धकले छलौ हमरा तहन तऽ रेड़ै छै। आब की करियै, हम तऽ बड़ा बेबस भऽ जाइ छियै। हमरा तऽ कहै सुनै से फाजिल भऽ गेलै। आब समाजोमे कुल एक थप्पड़ एकटा बात कहियै, समाज हमरा हमरे बेवकूफ कहतै जे चारि आदमी जाइ छी आबै छी तू हैं? ककरा कहबै हम? चलो बात ककरा चलो कहिबै? बाँचल मे घर बान्हि के रहबै आ घर पे प्रतिया कए देबै छौड़ा सब घर फोन कर उचरि जाओ कि माल जाल मरि जाओ कि जरि जाओ, हम बज्जर खसा देबै। हाँ, चल। खसुआ लए लै छी, हम चलि जाइत रहब। चलो चलो ओतै रहबै, बाँचल मे घर बनेबै। बौआ बौआ। हाँ कहो भैया। अने सुनो। बैठो बैठो। घर के बात बच्चा तऽ तोरा सबटा बाइ आबि के कहै छियै, अखनी की भेलै सेहो बात कहै छियै। की भेलो? तोरा तऽ पंजाब गेलै सेहो छोड़ा तोरा कहि के गेल छ। से तऽ उ जे गेलै तऽ हमरा जे कहि के गेलै काका जे हाँ, देखियौ धिया विदेश पुता गेल छै के तऽ तोरा ओते कहि नीक के बेजाय। गेल छै, हमरो कहि के गेलै जे कोनो रंग के बात व्यवस्था अथी हेतऽ हेतऽ हाँ। तऽ तू जाके काका के कहिहऽ, तू अपन भाई से तो संपर्क करिहऽ। हाँ। बौआ हमरा अखनी पुतोह हमरा बुढ़ियो के हाथ लगा देलकौ, हमरो पुतोह कोनो दासा बाकी नहि रखलकौ बुआ। हम कतौ भाग नहीं रहे वाला छियौ बुआ, हमे धन संपत्ति से नहीं रहबै बाबू, हमरा हमरा बहुत दुख भए गेलो। तोरा तऽ हम कहलियौ ना भैया, तोरा तऽ बाँस लए अपना जे छै ओहिठिना 10 दू जगह छेबे करऽ, दुनू टा बुढ़बा बुढ़िया ओहिठिना जाके जे छै एकटा खोपड़ी बान्हि के ओहिठिना रह जा तक छोड़ा एतै ता तक, बुझलह? के तऽ हम एहिठिना रहै छियै, बाड़ी झाड़ीमे रहै छियै, तऽ ओथीमे तऽ हम नहि देखै छियै, काँख तरमे बैग ला लै छै चल। हाँ बुआ राज विराज रे, आइ कतऽ रे? भार दऽ रे, आ कुनौली तऽ कहियो छुटबे नहि करै छ। छै ने એટલે बात बुझने सबटा बात बुझने छै। और कहै छियै तऽ हमरा बुढ़ियो के हाथ पात कए देलकै, हमरो बुआ हाथ लगा देलको, कतौ नहि रह देलको बाबू। ऐसा बढ़िया हमर बात सुन भैया, सबसँ बढ़िया तू जे छै ओहिठिना जे छै एकटा खोपड़ी बना के दुनूटा बुढ़बा बुढ़िया रह, जा तक छोड़ा सम एतै एहिठिना कहबै ने सब गप। हमरा कहने रे काका हो, हम जाइ छियै देखैत रहियै हमर धिया पुता के एना ओना 12 रंग के, आ धिया पुता के देखै छै दिन में 3 दाइ कुनौलिये जाइ छै। ई बात देखै छ ने बाबू? एहिसँ अपन इज्जत बचा ला भैया। हम कहबह कि बुढ़वा बुढ़िया दुनूटा जे छै से ओहिठिना जे छै एकटा खोपड़ी बना कऽ गुजर कर, अपन इज्जत बचा ला। जमाना देखै छ ने, काल्हि खुमा तोरे पर ढेस लगा देतै, या बुढ़वा हमरा फुसिएबे करै छलै। हाँ बुढ़ा दुनिया खराब छै, ते बुझै छ कि नहि जमाना की बीतै छै। हाँ हाँ ठीक छै बाबू। जाइ छ सब ना जाइ छ, राजपुरा जाइ छ, ओतऽ जाइ छ, ओतऽ जाइ छ, आ तू कहै छ जा बुढ़वा बुढ़िया ले खा खम। बुढ़िया के भरि दिन कोनो कल्याण नहि, भरि दिन बेचारी रौद में एकदम बाड़ी झाड़ी करैत करैत माल जाल के घास भूसा कुट्टी देखै छ बुढ़िया के पीठी देह गेलै या ए चैत बैसाख में ई रौद में घास छै, आ बुढ़िया घास छलै आ ओतऽ पुतोह जे छै से ओतऽ जा। मन टूटि गेलो बाबू, धिया रोटी पिएला मन टूटि गेलो बाबू, हमरा कतौ नहि रहल। भैया कान खिजौ नहि करब, बुझलह ने? करबह की एकटा खोपड़ी ओहिठिना बनाब, हमहूँ साथ देबह, की करबै? एहिठिना रहै छै एकटा घर बना देबह बुढ़बा बुढ़िया। चल जाइ छै एतऽ सब बात बात थोड़ा करबह समझा कऽ। जा हो भगवान, देखऽ बुढ़बा के दै पुतोह जे सब दिना जे जाइ छै, एकना जाइ छै भीमनगर तऽ एकना जाइ छै कुनौली। अरे बाप रे। आ बुढ़िया के कहै छै तू घास काटल जो, बुढ़वा के कहै छै तू कुट्टी काट, तऽ बिया खसा, तऽ हे ई रे हे ऊ रे, कते काम छै काल्हि गिरहत के कहत पहिले बिया खसै मे अखनी की बीत रहल छै, गिरहत गिरहते बुझै छै। एकटा बात आ पुतोह देखऽ ऊ बुढ़वा काम करे वाला रहे, काँख तर मे बैग लेतै चल कतऽ जाइ छियै? राजपुरा हाथ में मोबाइल लेने कतऽ? हम सुन ना बाबू, हम सुनी ना, कुनौली में जाइ छियै फोन करै छियै तारे ओतारे। हम सुनी ना, हमर जे बियाह करिया ना तऽ कनी घर आ की कहै छै ओकर कुल खानदान जे छै ने सेहो देख लियौ। ओहि बुढ़बे नहि तऽ तोरा नहि पैर करो तऽ नहि तऽ हम तोहर नीक बियाह करबै, हम नहि बुझै छी। हम देखी बाबू हे, हम जे छै ने my बाप से बढ़ के कोई नहीं होइ छै, हम नहि बुझै छी हम अपना बेटा के केना के बियाह करबै, केहन कनिया करबै। खचरी कर नहीं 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 तोरे फेनो नहीं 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 तोहर कनिया तोहर कनिया नीक करबै, देखी ना अपना से देखबै। हां तब बड़ी नीक हेतै। हां तब करबो ना। ले बाबू त हम जाइ छियौ। ले जो। देखऽ हे भगवान, देखऽ जमाना की बीत रहल छै।